हो बहुते सामान देख ले गला धा के जाइत पिकअप पर समधियाना से लग की। ए मारब तब राख ने तऽ मुँहे फोड़ि देबो। हे तोरा हम दहेज लिया वाला आदमी बुझाइ छियौ? हैं, हमर बेटा कोनो साज बाजि कऽ बियाह केलकै जे दहेज देतै? बेवकूफ का। नहि नहि, बुझाइ छै लगत दहेजुआ सामान। दहेजुआ सामान समधियाना साल हमरा भी ककरो हम जानिए नहि देने छियै। ई साला जे फटर फटर बाजत देखार करऽ लागि। जा काकी। आरो कह। देखलू तोरा घरे बहुत टीफर में बहुत सामान लधा के अबै छलौ। हाँ तऽ आयल होतै की। कतऽ से एलौ? समझिए ना सर। नहि नहि, कीन कऽ लेलियै। ए कीन कऽ तो लाबऽ वाला आगे काका के तऽ देखैत रही अभी तऽ तोरी साइकिल पर चढ़ी होते मक्खी चूसते से। हाँ। आ तू कीन कऽ लेबही होते एक एक टीफर सामान। तऽ एक टीफर अनबे करे, तोरा केला करे कटी? हमरा बुझाइ तोरा समझे ना सामने से। कथी बजले? मंगैलही। मारबा गाल हम फुला देबो छोरा। अरे हम कतौ सरे तोरा से मतलब है? आय हमरा ने शौक है सोफा पर बैठा के पलंगरी पर सुता के। अन लिया तो अन लिया, बात बा निकालिया सा मक्खी मक्खी के जान गेलै। आइ काल्हि के धिया पुता के कथी भेलैया, कुछो देखलक कि नहि बाप बाप डिरियाइ लागल। ये कहि दै छी एकरा सबके, हम तऽ कतहु बजबो नहि केलियै आ नहि हमर घर बजलै। ई कहाँ से एकरा सबके पता चलि जाइ छै? हम बुझै जे कानो कान खबर नहि होतै, लेकिन रसे रसे तऽ बुझाइ सबके खबर भऽ गेलै कि की। गधिया के लॉटरी लागि गेलै, लॉटरी। मन तऽ करैया झूमि कऽ नाची, लेकिन केकरा कहू, अपन मन के बात मने में रखने छी। गदैया ये कथी कहू अथी बाबा, हे जीत गेली अपना से। खैनियो हरा देलकै। कथी में जीत गेली? देखलियै पलंगरी, कुर्सी, सोफा, दराज, दैया टी डाइनिंग टेबुल, ट्रेनिंग टेबुल, कथी कथी सब धऽ कऽ भरि देलकै। रुक, आ ओना करे पड़े बड़की बड़ा। हाँ ओहिना तो कह। ओहिना तऽ, एते- अपना तऽ बस तऽ चलै हौ नहि, अपना बुते एगो केसौरो नहि भेटलौ। ऐसे कथी होतो? आय खुशी में थे। पलंगरी कुर्सी देलकै तऽ कम देलकै? आँय टांग चियार कऽ तऽ पड़बे तोही। अब चलो, ओतबे से तोरा मन भरि गेलौ? आय ओइसे की होतै? ओइसे की होतै? आ ये 3 लाख रुपया में भेटलै। 3 लाख रुपया में भेटलै कहाँ से? तऽ ओहिसँ कथी नहि होतै? है हमरा डायरी के आधो भेलू अखने। आय ओहि डायरिया पर पड़ल है, डायरिया पर पड़ल है। तऽ अपन दिमाग लगाउ ने, दिमाग लगबै छी हम। सुतऽ वाला बात तऽ हम ही रही अपना मनसँ कहने ने। एहिमे थोड़बे कोनो तांत्रिक के फाँट दिअ पड़तै। तऽ सब एलै अपना घरमे 3 लाख के सामान अखने ढौआ लेतै तऽ 50-60 हजार ओकरो दिअ पड़तै, तब ने भेलै। अहाँ बुते थोड़बे भेलै। हमरा बुते नहि भेलै रे। हमरा एतेक आस छल जे बेटाके बियाह करब तऽ चारि चक्का पर चढ़ब, से सार दुइयो चक्का नहि देलक। दू चक्का लिअ के है ने? हाँ, एगो आइडिया। की? कनिया के जबरदस्ती पोल्हा कऽ कहबै जे सब चीज तऽ ठीक भइए गेलै, लेकिन बाबा से भेट चल आ ओहि तांत्रिक लग फिन लऽ जाय, बुझलियै? आ ओही अपन बाण मारतै, चट सनी मोटरसाइकिल दऽ देती। कहितै, मार के वाला कला जेना मिर्गी चढ़े हो तोरा। हम कहै छी चारि चक्का पर आ ई सरिया कऽ दुइये चक्का पर अबैया। हमरा बजा गेल, दुइयो चक्का नहि देलकै, लेकिन हमरा तऽ मन है चारि चक्का चढ़े के नहि आँय? आ नहि जे देलकौ तऽ वएह सब दिन हम एक घंटी पर ट्रिलिंग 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 करे करे आ सब दिन वएह गुरका पर रहबै हम। तऽ आदत तऽ हो ट्रिलिंग ट्रिलिंग करऽ के, तऽ चारिो चक्का देतौ तऽ बैठ कऽ ट्रिलिंग ट्रिलिंग करैत रहबे? नहि। चलू ने तऽ चारि चक्का कहबै ने, होइया तांत्रिक के कहबै जे ई बाजी तोरा 1 लाख दिबो तो चारि चकवा मांग कऽ। हाँ, कोनो ब्योंत लगा कऽ तांत्रिक कहतै तऽ ओकर बाद पति 1 लाख देबै तांत्रिक के? देबऽ नहि पड़तै तऽ बिना घूस के काम केलकै आइ तक जे करतै? 1 लाख ओकरे दऽ देबै तऽ अपना घर में कथी रहि जेतै? कहि दैया अगर केहन बौका कपार ने सटि गेल। आ या जतऽ 50 लाख के सम्पत्ति भेटिए ततऽ 1 लाख कथी है? हम तऽ 5 लाख देबै। शरद हुआ दिमाग लगो ना, चल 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 चल। गैया हिनका पुरनके सोफाके अखनी धऽ कऽ यूज करै छी। सामान तऽ असल भऽ गेलै। कनिया, कनिया है, या या बैठा बैठा, कोनो बात नहीं, बैठा। हाँ, केना छा, ठीक छा ना? ठीक छियै माँ। हाँ। कहलियै आरो कुछो सामान मंगाबू पर। नहीं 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 नहीं, आब कते सामान कहिया के बाबा कहलकै सब चीज ठीक भऽ गेल। अखनी जते सामान एल हो घर में जे कुस के रखने छी, नीचा चल घर में हाँ, ऊपरका जहिया घर बनेबै तऽ घर में सबके विनियाम से सेटिंग कऽ देबै। हाँ। माय तऽ ओ बाबा ओ धामी कहने छलै कि ओहे पलंग में सुतलक। नहि सुना कहै छी बाबा कहने, हम पुछलियै यऽ, हम कहलियै जे हमरा घरमे जगह नहि है, कनियाके पलंगड़ी कतऽ बने रखबै? तऽ कहलकै यऽ जे विध होइ है तऽ ओ नवका वाला जाजिम लऽ कऽ ओ पुरनको पलंगड़ी पर ओछा कऽ सुति सकै छै ताबत। हाँ। हाँ, ऊपरका घर जे बनाय सब सामानके सेटिंग भऽ जेतै। हाँ, बड्ड नीक है, लेकिन समधि के नहि जनै छलियै यऽ, दिलदार छल, लेकिन बाबू ठोसगर ठोसगर सामान ओना तऽ पसन्द कयने रही, अपना मोनोसँ धऽ कऽ घर भरि देलकै। आब जगह नहि घरमे राखऽ के। भऽ गेलै ने? हाँ, भऽ गेलै, उएह बात छलै। आ सुन ने, बिसरि गेल छलियै, कहलियै अथी आब तऽ सब चीज ठीक भऽ गेलै। बाबाक से एक बाजी अपना सब गोटे जाकऽ आ भेंट करिती, प्रणाम कऽ कऽ आशीर्वाद लेती खुशीसँ। हाँ, एक बाजी तोरा जाय पड़तौ। आब कुछो नहीं है, टेंशन नहीं करऽ के, कुछो नहीं है। आशीर्वाद लेनाइ जरूरी है ना। उहे सबटा ठीक केलक, हमरा एहन पुतौआके नीक बना देलक से एतना तऽ हमरा होइए हम बेर बेर जाइत रही बाबा लग, लेकिन न तोरो एक बाजी जाय पड़तौ। जेना कहू। हैं, खुश छा ना? जा जा, बढ़िया से खाना खा। आ नवका गैस सब जे देलकौ बाबा ताहिमे नहि यूज करिया अखनी। अखनी पुरनका चलऽ देतै कहलकै या बाबा, तत्काल ओहिना चलतै, नया घर के नाम लेतै तब चलतै। जा। हाँ। हाँ। जाके बर्तन भाड़ा सबके बोरा में कुस कुस कऽ कनिया पूरा छज्जी सब पर भरि देलियै। आब तऽ मूसा के डर है कहीं काटि नहि दी कपड़ा लत्ता सब। एगो बात कहू तऽ कहानी अपना ननद के देलियै कुर्सी पलंग लिए है के कहलक अहाँके? सेहो बड़का बड़का सोफा सेट सब। हे हम कहि दै छी, झूठो फूसो के हमरा लग बजऽ नहि आउ, दिमाग नहि हमर खराब करू। ये लोक सब मुँह से सुनलियै ना तब कहलियै अहाँके। तो दोसर के मुंह के सुनल हवा बात हमरा के लिए कान में भरऽ लागी। आइए लव मैरिज कऽ के बियाह करके आ तैयो कुर्सी पलंग सब देलियै दहेज। हे हम कहि दै छी अहाँके, कुछो नहीं हम देने छी, आ झूठो फूसो के हमरा आगि नहीं लगाबा उ घर में। अहाँके नीको बात कहै छी तऽ ओनाहिते लगे भरि दे। हे चुपचाप पहिले से उठ के चल जाओ से कहि दै छी, मूड हमर खराब नहीं कर। हम अपने आइ दू तीन दिन से हमरा कुछो नहीं कुछो फुराइए। तऽ अहाँके नीको बात कहै छी तऽ बुरा लागि जाइ। हाँ, यहाँ आइला से उठ के जाए कि नहीं जाए? हे कनिया। झगड़ा कराइले हमरा से। हम पूरा झगड़ा करब। कथी भेलै? देखियो तो बाबू, ई केहन बात बजै है? अहीं कहू तऽ, ई अपना सब फूलो के कहाँ दान दहेज देलियै? कुर्सी पलंग सोफा दराज देलियै? नहि, के कहै है? या ई कहै है। एकरा मारि खाइ के गर्दासा लिखल है। ए निकल ले एतऽ से। हे चुप हो, हम चुप भ जाए मगर सब टोलबैया जाने ह। ए, टोलबैया कथी जाने है? लो बरच कर है। हाँ तो चुपचाप जान, अपन काम करे ना, दोसर के घर में चल आल। बाबू, एकरा सबके के काम भरि देलकै? की जाने के लिए के कहल के गा? ये कतो का बात को छपल रहे से गेल हम मुंह बंद करके अपन जाने छी। हाँ तो जा ना। एक नंबर के टुनमुसरी है ई, तऽ घर भाड़ा आबै है एला। एकरा लग कहै छै तोरा उठ बैठ नहि कर ले, तैयो तू कैला करै छ? या उ सब अपने एलिए कह बुझाइ तऽ हम कर्जा उठा के कुर्सी पलंगरी कीन के देली तऽ इएह सब पैसा दऽ देत। छोड़, हटाब, काम कर। बाबू, एकटा बात कहू? कथी कह? आप तो कुछ कीन के नहीं दिए पड़ते ना? नहीं, आप कह, आप कल के नहीं दैला किछो। से तऽ आब दोसर बहाना जे लगाइत ने तऽ हम फेरू कहबो करते तऽ हम थोड़ा दे वाला छियै, जे सकलिए से देलिए। से है, आब बुढ़बा बुढ़िया के बात नहीं मान, खेल भेल दाई के नाम हो जाय के। जाने के लिए इहो कोन धाम है? तोरा सबके कहलियो तऽ विश्वास नहि भेल, बेर बेर तू सब हमरा परेशान करै छै। कहाँ भेलै बाबा? जो ने ठीक भऽ जेतौ, विश्वास नहि भेल हमरा पर? है विश्वास। विश्वास हो तऽ जो होबे करतौ। झूठो के परेशान करले से लगैया। या बा, या बा, या बा, बैठा। आब की? की भेलो? कथी कहू, चलै नहि तऽ केना नहि बुझाइ। एकटा बात कह बाबू, एहि दुनूके हरदम प्रॉब्लम नहि रहैए? पता नहि, जहिया आबै छी ओ दुनू अथेर रहने बैठले रहै छै। कनिका देखियौ, चलै है तऽ चलिते के चलिते छत पर सँ कूदऽ लगली। की सखी कहबै, हमरा किछु नहि फुरैया। एने कहबै, हाँ हम काटि कऽ डराई के बात नहीं सर, ठीक है ठीक, प्लीज। नहीं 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 नहीं, छोड़। बाबू बाबू बाबू। नहीं होते, छोड़। ए, तू हमरा आँख देखेबे हमरा? ओ बाबू बाबू, ओ बाबू बाबू, ओ बाबू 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 बाबू। कलुआ छा देलकै, कथी चाही? बाबू। बाबू हो, देखो तो ई तोरा नीक लगी? हँ। है तो चुप रुपया वाली, ई जे बेसी बजे। ई बेसी नहीं हो जो। हे, कथी कहबै यहाँ से, कहियो एना नहि मारियो, गोर चमड़ी दोदरा छका छोक देखैत रहै। है, तू सब कथला परेशान होइ छा? एकरा मारै छियै? एकरा पर जे आत्मा आयल है तेकरा मारै छियै। है, चुप। एकर एकर नहीं है तक खेली खत्म नहीं भेलो अभी तक। कथी चाहिए? जब तक ई नहिरा से चार चक्का नहीं लौटो तब तक एकर ठीक होना नहीं हो। सर कनिए, हे कनिए, हे चारि चक्का मांगे धनी बा, बाबू के फोन करो, चारि चक्का दियो। हमर बाबू चारि चक्का अहिना मारि खेबा, अहिना बाप। ठीक भऽ जेबै ने? 100% तू ठीक भऽ जेबे, लेकिन चार चक्का औतो तब। लौटे की हम जाइ छी बाबू। सतरा बाबू के कह कतसँ कर्जो पर जा कऽ कऽ दऽ देती, ई काल कटक दे सहरि लेतो। बाबा, हमर समधी बड गरीब है, चारि चक्का कतऽसँ लौते? हम ही सब दऽ देबै तऽ नहि होतै ना जा ले, एकरा नहिरा से नहीं होतो तब तक ठीक नहीं होतो आ समझी में बढ़ जाए लगो तो निकाल निकाल। लौते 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 लौते। कते नौटंकी करी सब, हद कऽ देलकै। कनिया, प्रयास करो कनिया, जीवन के सवाल है, जीवन के सवाल। बउआ चल। कनिया हे, कहुना का बाप के फोन नहीं कर, घरे जा कनी मन से समझावा बुझावा अस्थिर से। पकड़ो, बढ़िया से पकड़ो। डरे हे, बाप के समझा। अरे जल्दी निकाल। चल चल, बाप के समझावा कनिया, या जिंदगी के सवाल है, चार चक्का मात्र। कतऽ से लेबै भगवान हो? दामी तऽ एते बड़का चीज मांगि लेल, कतऽ से लैते हमर बाप, हमर भाई? केना कथी करिए हम? ककरा कही? कतऽ जइए? कथी करी? कथी करी? भौजी, भौजी, कथी भेल ग? के कोने छी अहाँ? हम कथी करी? कतऽ से ई ककरा गई कथी भेल ग कहू ना कथी भेल ग भौजी धामी धामी चार चक्का मगल गई कतऽ से ला के दे दिए हमर बाबू कतऽ से लेते चुप भौजी निकालू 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 चुप चुप सब ठीक भऽ जेतै चुप कुछ दिख नहीं बोलते चुप ना चुप चुप